नमस्कार, हम खुशबू चौधरी मिथिला मिरर में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम पहुँच चुकल छी बेनीपुर प्रखंडके हावीबुआर पंचायतमे। एतुका जे मुखिया छथिन वर्तमानमे ओ छथिन सुधीरा देवी। हमर सबके विशेष कार्यक्रम कहियौ मुखिया जी, एहि कार्यक्रमके एकटा उद्देश्य मात्र छै जे पंचायत दर पंचायत जाकऽ जमीनी स्तरसँ खबर तक पहुँचबाके अछि आओर जे भी योजना आबै छै पंचायत स्तरपर ओहिमे कते एतुका कोनो भी पंचायतके जे जनता छथिन ओ कते लाभार्थी भेलखिन हँ। तऽ चलू आइ हावीबुआर पंचायतके जनतासँ जानब जे ओ मुखिया जीके काजसँ कतेक सन्तुष्ट छथिन आओर कोन कोन लाभ, कोन कोन योजनाके लाभ जे छै हुनका सबके भेटलै हन। की नाम छी अहाँके? रेणु देवी। मुखिया जी जे छथिन सुधीरा देवी, हुनका तरफसँ जे योजना सब आयल छै जिला स्तर, माफ करब, पंचायत स्तर पर, ओकर कतेक लाभ भेटल हन? हमरा किछो नहि हुनकर भेटल हन। राशन भेटैया? राशन भेटैया, मिट्टी तेल भेटैया, बाँकी किछु नहि भेटैया। राशन कए किलो भेटैया? 30 किलो भेटैया। की की भेटैया? चाउर गहूँम। चाउर गहूँम भेटैया। आ किरोसिन तेल कते भेटैया? किरासन 1 लीटर। 1 लीटर भेटैया। आओर शौचालयके पैसा भेटल हन? नहि भेटल हन। आवास लेल मुखिया जी से गप केलियै रहए? हाँ। केने छलियै गप? कहलखिन आयत आयत। अच्छा, की कहलथि मुखिया जी? एतै एतै, सएह ने? सबके बेरा बेरी एतै। सबके बेरा बेरी एतै। की नाम छी बा अहाँके? बिंदा देवी। मुखिया जी से भेंट भेल छल? नहि नहि। राशन सब भेटै छै? हँ, राशन भेटै। कए किलो भेटै छै? पेंशन सेहो भेटै। वृद्धा पेंशन भेटै छै? कते वृद्धा पेंशन भेटै छै? 5 किलो। 5 किलो। 500 रुपया भेटै छै? हँ। 500 अहाँके भेटै छै। आ इंदिरा आवास भेटल छलै? इंदिरा आवास भेटल छलै? इंदिरा आवास भेटल? नहि बाबू, हमरा 3 गो बेटा छै, फुटे फुटे छै अपन, आ हमरा नहि अथी छै पैखानाके, आ नहि एगो अथी बाढ़ि जे भेलै एको घरमे 4-4 गोटाके भेटलै, हमरा सबके किछो नहि भेटल बाबू, किछु नहि। वएह 400 रुपैआ से महीनामे दै छै। इंदिरा आवासके पैसा तऽ नहि भेटलै? नहि बाबू। पेंशन भेटै छै? 400। शौचालयोके पैसा नहि भेटल छै? किछो नहि। राशन सब परिवार भेटै छै? हँ। सब परिवार। कए किलोके? कए किलो? 4 किलोके। 4 किलो। 5 किलोके। 5 किलोके। अहाँके की सब भेटैया? हमरा 400 रुपैआ महीनामे। चाउर गहूँम सबमे की सब भेटैया? चाउर आ गहूँम। चाउर गहूँम भेटैया? हँ, आ तेल आधा लीटर, 1 लीटर। 1 लीटर तेल भेटैया। अहाँ की नाम छी काकी? हमरा सीता देवी। अहाँके भेटैया राशन? हँ, हमरा फूल मिलैया। आओर वृद्धा पेंशन? वृद्धो पेंशन मिलैया। कतेक भेटैया? 400। 400 के। हँ। मुखिया जी से कोनो तरहके समस्या? दूर ओ की रहतै मुखिया, हमरा आरके नहि केलक हँ कहियो मुखिया, कोनो चीज नहि, ब्याहवलाके कोनो नहि केलकै दाइ, किछो नहि केलक हमरा। हम ब्याहवला छी, करतै मुँह गढ़ाके कि ब्याहवलाके? देखियौ हमरा पन्नी चढ़ल है। इन्दिरा आवासी आयल, आब भऽ गेलै 5 महीना, आपस भऽ गेलै, नहि देलकै, कहलकै नहि हैत अहाँके। नहि हैत अहाँके? हँ, नहि। चलि किया नहि हेतै से की कहलै? की जाने गेलियै। गेल छलियै मुखिया जी से भेंट करै? हँ, मुखिया कहलकै नहि हैत। नहि हैत तऽ दोबारा तऽ फेर नहि बजेलथि हन? नहि नहि, कतहु किछु नहि। आ नल जलके की स्थिति छै? नल जलमे पानि आबै छै? पाइप सब बिछायल गेलै? हँ, पाइप आर देलकै हन, पाइप देलकै हन, मगर आब पानि कनि चलाके देखलकै हन, जब सब पूर्ति भऽ जेतै तकर बाद चालू हेतै, अखन चालू नहि भेलै। अखन पानि सब नहि एलैया। आओर किछु गोटा छथिन हमरा सङ्गे। इम्हर आउ, इम्हर आउ, इम्हर आउ। की नाम छी? विभा देवी। राशन भेटैया? हँ। आओर शौचालय सबके पैसा सब भेटल हन? हँ, अथी नहि भेटल, इंदिरा आवास घर नहि भेटल। घरमे किनको नहि भेटलनि? नहि भेटलनि हन। बूढ़ा सरकारके ससुर। ससुरके भेटलनि हन? भेटलैया? हँ, भाइके ककरो नहि। भाइ सबके नहि भेटल। अच्छा ई कहू, राशन सब परिवार भेटै छै? कए गोटा छियै घरमे? एगो बच्चाके नहि भेटै हन। एगो बच्चाके नहि भेटै छै। उज्ज्वला योजनाके तहत गैस चूल्हा भेटल छल? हँ, गैस चूल्हा भेटल छल। मुखिया जी से खुश छियै ने हुनकर काजसँ? सुधीरा देवी कए बेर एलखिन हन पंचायतमे घुमै लए? की नाम छी? राधा देवी। की दिक्कत अछि मुखियासँ? मुखिया से हमरा हमरा टंकी बा बिछा के छोड़ि देने छथिन, टंकी चालू करबे नहि करै छथिन। किया नहि चालू करै छै? सबके टंकी में पानी आबै छै, हमरा टंकी में पानिए नहि आबै छै। नहि, सेटे नहि केने हन। सेटे नहि करै। मुखिया जी की कहले? मुखिया जी अयबे नहि करै छथिन तऽ हमरा की कहै? वार्ड मुखिया वार्ड की वार्डे करै छथिन तऽ जे करै छथिन। तमसायल छी अहाँ मुखिया जी से? हमरा तमसायल की रहबै मुखिया जी से। की नाम छी? अनिता देवी। राशन भेटैया? हँ। शौचालयके पैसा भेटल हन? नहि। नहि भेटल हन? नलको दू गोरा दू भाइमे लगलै हन, हमरा देबे नहि केलक, कहिते रहि गेलियै, हमरा नहि लगा देलक। किया, की कहलथि? कहलखिन दू गोराके ले गेल, आब अहाँ लगा कऽ की करब। आ इन्दिरा आवास सेहो नहि, हमरा तीनू भाइमे ककरो नहि। कहै छथिन छतके घर है तऽ अहाँ लऽ कऽ की करब, अपना मेहनतसँ ने कमा कऽ कयने छियै। इन्दिरा आवासके जे फॉर्म होइ छै से तऽ नहि ने हमरा सबके भेल हन। आँय, किछो नहि। हम कहलियै 7 नम्बर वार्डमे जे छथिन से हुनका, तऽ हमरा कहलखिन जे दू गो नलका लागि गेल, आब की करब लगा कऽ? तऽ तीन भाइ छियै ने, अलग अलग भिन्न छियै तऽ भिन्ने नाहित ने काम चलतै, तऽ नहि लगा देलखिन। नाम छलै? आँय? नाम छलै? हँ, नाम ओ लिख कऽ लऽ गेल छलखिन सब आदमीके। केरोसिन तेल, राशन, अनाज सब? राशन आ मट्टी तेल भेटै है। सब चीज भेटै छै। घरमे वृद्धा पेंशन सब भेटै छै ने बुजुर्ग सबके? 7 आदमी छियै, 8 आदमी अपना साउस लगा कऽ छियै ने, 7 आदमी हम अपन आ 1 आदमी साउस, तऽ 8 आदमीके हमरा राशन भेटै है। भेटैया? हँ, जे भेटै है से किया नहि कहब? हँ हँ बिल्कुल, जे भेटैया से कहू आ जे नहि भेटैया सेहो कहू। चोरी चपटके कोनो बात नहि छै, भेटबे नहि करै है, कहतै ई देलक ओ देलक, से केना कहतै? अहाँ की नाम छी? प्रेमकला देवी। अहाँके राशन भेटैया? हँ, राशन भेटैया, मटिया तेल भेटैया, घर नहि मिलल। आवासके योजना पैसा? नहि, किछो के नहि। किछो के पैसा नहि भेटलै। सुधीरा देवी कए बेर एलखिन पंचायतमे जीतलाके बाद? एको बेर नहि एलखिन। एको बेर नहि? नहि, हमरा घरके बहुत दिक्कत यऽ, नहि दैया घर सरकार। अंतिम बेर कहिया आयल छलखिन, मोन यऽ? नहि, याद नहि यऽ। नहि मोन यऽ? नहि, नहि घर देने यऽ, नहि लेटिंग देने यऽ, नहि किछो देने अछि। फेरसँ खड़ा हेबै। की भेल? इम्हर आउ, इम्हर आउ। की कहलियै अहाँ? फेरसँ खड़ा हेबै अहाँ सब, फेरसँ कोशिश करबै जितबैके। अच्छा, तऽ वोट मांगे लए आबै छथिन? हँ, तऽ उएह कहलियै अहाँ सब हमरा सबके जीतलाके बाद, अखन तऽ गर्ज यऽ तऽ वोट मांगै छियै, आ जीतलाके बाद बोलाबै लए जाइ है तऽ अहाँ सब आबि नहि पाबै छियै। तखन की कहने छलै? तखन कहलखिन जे हेतै हेतै सब किछु हेतै, जितेबै तखन ने हेतै। आ जिता देलियनि तऽ किछु नहि भेलै, किछु नहि हमरा जिता देलियनि तऽ किछु नहि केलथि? किछु नहि देलक, कोनो चीजके नहि फैसला, नहि नीक नहि बेजाय, किछो नहि, नहि इन्दिरा आवास, नहि पैखाना, किछोके नहि। एगो बेटीके शादी केली, फॉर्म घरमे राखि लेलथि, ओहो नहि कन्या योजनावला फॉर्म जमा केलथि, तऽ ब्लॉकमे जाकऽ हम अपने जमा केलहुँ। ओहिमे की कहने छलथि? ओहिमे ओ कहलखिन वीडियो जे ओ मुखिया जीके अहाँके एतेक अथी नहि यऽ कोशिश जे ओ मुखिया जी आबिकऽ करि देता, अहाँ अपनेसँ आवासीय बनैयौ ब्लॉकमे जाके। तखन आवासीय बनेलहुँ, अथी परिचय पत्र बनेलहुँ, सब अथी करिके तकर जाके अपने वीडियोके देलहुँ, वीडियो लग जाके साइन आर करिके अपन। ब्लॉक कए बेर चक्कर लगवाबै छथि मुखिया जी? मुखिया जी तऽ 10 बेर चक्कर लगबेलथि हँ, लेकिन एको बेर फॉर्म जाके जमे नहि केलखिन हन। फोटो 2 बेर लऽ गेलखिन हन, फॉर्म 2 बेर लऽ गेलखिन हन, जमा जाके नहि केलखिन हन। 7 महीना शादीके भऽ गेलै, 8 महीना तखन जाके हम अपने ब्लॉक पर पहुँचलहुँ तऽ कर्मचारी आ वीडियो कहलखिन एना एना बात, अहाँ ई सब बनाके लाउ, तखन जाके हम अपने फॉर्म भरिकऽ देलहुँ। तऽ देखियौ, काज करबै तऽ प्रशंसा हैत आ काज नहि करबै तऽ बातो सुनै लए भेटै छै। स्वाभाविक छै, जनता छथिन, ई कहबे करथिन आ हिनकर पूरा अधिकार छनि, कारण जनताके लिए बनल जाइ छै मुखिया चाहे कोनो भी प्रतिनिधि। लेकिन जब जनताके काज नहि होइ छै तऽ मोनमे एहने तरहके आवेश होइ छै। बाकी नाम छी अहाँके? भारती देवी। मुखिया जीके तरफसँ कोनो शिकायत? हँ, बहुत शिकायते खाली, आओर नीक किछो नहि। हमसब मुखिया जीके चिन्हबो नहि केलियनि हँ आइ तक। वोट दिनमे सब कहलखिन देथिन तऽ ई बड्ड करथिन, लेकिन किछु नहि एखन तक देखै की छी। कहने छलथि वोट देबै तऽ हम बड्ड काज करब? हम नहि, ओ अपने नहि कहलनि, हुनका जे आदमी सब आओर छलनि हेँ एम्हर एम्हर से कहथिन जे ओ बड्ड नीक लोक छथिन, वोट देबै तऽ ओ बहुत नीकसँ काज करता। अच्छा। लेकिन एखन तक किछु सुनवाइ नहि छै। किछु सुनवाइ नहि? नहि नहि नहि। आवास सब लए पैसा भेटल? नहि, इन्दिरा आवास। इन्दिरा आवास सबके पैसा नहि भेटल? नहि भेटल, नहि भेटल। पेंशन भेटैया? पेंशन वएह 400 के। 400 के पेंशन भेटैया? भेटैया। आ मृत्यु प्रमाण पत्र घरवला ओना भऽ गेल, बहुत कोशिश केलहुँ जे हुए तऽ सभटा कागज पत्र अथी कऽ कऽ तैयार कऽ कऽ रखलहुँ, 1000 रुपैआ खर्चा कऽ कऽ, एखन तक किछु नहि। मुखिया कहलक जे आब नहि हैत, वार्डो कहलक नहि हैत, मृत्यु प्रमाण पत्र नहि एगो बनै छै, से बनल अछि, लेकिन ईसब किछु नहि कऽ देलक। कहलक आब हेबे नहि करत। की कहलथि हेबे नहि करतै? कहलकै आब ई उठाव भऽ गेलै। वार्ड कहलक उठाव भऽ गेलै, आब नहि होइ छै। अच्छा, मुखिया जीके तरफसँ कोनो सहयोग नहि? कोनो सहयोग नहि। सहयोग एतेक भेल जे प्रमाण पत्र एम्हर आम्हर खर्चा केलहुँ, नहि ऊपर भेल, तऽ हुनका ओतऽ गेलियै पंचायत भवन, तखन ओ कहलनि जे ठीक छै, भेट जायत। तऽ 15 दिनका बाद हमरासँ ओ 200 रुपैआ मुखिया नहि लेलक, वार्ड लेलक आ कागज हमरा देलक प्रमाण। तहन देलथि? तखन देलथि, हँ हँ। घर सबके पैसा नहि भेटलै हन? नहि भेटल। नहि भेटलै हन? नहि नहि। आओर शौचालयोके पैसा नहि भेटलै? शौचालयके पैसा भेटल यऽ। भेटल यऽ? 10,000, हँ, बहुत दिन। शौचालयके पैसा भेटल यऽ। आओर चूल्हा भेटल छल? हँ, चूल्हा भेटल, गैस चूल्हा भेटल यऽ। गैस चूल्हा भेटल। हँ। तऽ मुखिया जी काज केलखिन हन 5 सालमे कि नहि? कुल मिला कऽ की कहबै अहाँ? बाहरमे की केलखिन से तऽ हम पुरख पुरुख हमरा लगमे नहि यऽ। हमरा एगो बेटा यऽ, ओहो कोटामे जे अन्न दै छथिन से बस 2 आदमीके, आ छी 6 आदमी, 6 आदमी छी, ताहिमे 4 गो बच्चा, एगो बेटा यऽ, 2 गो नाति, एगो पुतोहु बाहरे रहैए, तेँ नहि भेटैए। अहाँ सब गोटा सुनू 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 सुनू, सब गोटा ई कहि जाइ जाउ, मुखिया जीके 5 सालके जे काज छै ताहि काजसँ सन्तुष्ट छियै कि नहि छियै? बड़ खुशी छी, एकदम खूब खुशी छी। खूब खुश छी? हँ। नहि नहि, हम नहि रहबै। नहि नहि, ई कहियौ, माइक आओर कैमरा देख कऽ अहाँ ई नहि प्रशंसा या बुराइ नहि करियौ, अहाँ अपना मोनसँ कहू या जे काज केलथि हन तेकरा ध्यानमे राखैत कहू जे भेलै हन काज कि नहि भेलै? हमरा किछो नहि देलक हन तऽ हम केना खुशी रहबै? लोकके दै हइ तब खुशी रहतै, हमरा किछो नहि दै तऽ हम केना खुशी रहबै? हँ, हमरा खाली गहूँम चाउर दैया, बस भऽ गेल, आओर कथी, आओर किछो नहि। तऽ सुधीरा देवी जे छथिन ओ तऽ देखलियै अहाँ सब, ई छल हावीपुआर पंचायतके जनता सबके बात जे कहै छथिन जे मुखिया जीसँ खुश नहि छी, कारण काज नहि किछु केलथि हन, आओर आब जे जितबो करता तऽ की काज करता। खैर, ई सब तऽ हिनकर व्यक्तिगत विचार छनि जे किनका जितेथिन आओर किनका हरेथिन। आगूके तमाम पंचायतके खबर देखै लेल बनल रहू मिथिला मिररके संग, और अगर अखन तक मिथिला मिररके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ हन तऽ आब जाकऽ कऽ दियौ, ताकि तमाम खबर अहाँ सब तक ईजिली पहुँच सकए। सहयोगी रोहिणी झाके संग खुशबू चौधरी, मिथिला मिरर, हावीपुआर, दरभंगा।